नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और आइ मिथिला स्टूडेंट यूनियन के द्वारा झंझारपुर जिला बनाओ, बंद पड़ल उद्योग के फेर से चालू करबाक संबंध में, मिथिला विजय स्तंभ कंदर्पी घाट के पर्यटक स्थल के दर्जा देबाक संबंध में एवं बहुत रास जे मांग छै, जेना प्रखंड एवं अनुमंडलीय अस्पताल सबमे आधुनिक स्वास्थ्य सुविधाके व्यवस्था, जते भी अस्पताल छै ताहिमे एम्बुलेंस सेवाके व्यवस्था, एहन तरहके मांग सबके लऽ के एकटा रथ यात्रा प्रारंभ कयल गेल छल। अंडराठारी प्रखंड के महरैल कंदर्पी घाटसँ प्रारंभ भेल ई रथ यात्रा आइ मधेपुर प्रखंड स्थित मिथिला स्टूडेंट यूनियन के कार्यालय तक पहुँचल, जतऽसँ मधेपुर प्रखंड के जते भी पंचायत सब छै ताहि क्षेत्रमे भ्रमणके लेल एहि रथ यात्राके विदा कयल गेल। मौका पर एमएसयू के राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भारद्वाज, बिहार प्रदेश उपाध्यक्ष जफर राजा रौकी, जिला अध्यक्ष कुंदन कुमार, कीर्ति मंडल, मिहिर ठाकुर, दीपक मिश्रा, मुरारी मंडल, शुभंकर कुमार, विक्की झा, शंभू सावन, अविनाश कुमार, सुमित कुमार, हरिनारायण, विवेक, मनोज, गोविंद एवं अन्य लोक सब उपस्थित छलाह। मधेपुर कार्यालयसँ पूर्व राष्ट्रीय कानून प्रमुख सह सलाहकार समिति सदस्य कीर्ति मंडल एवं स्थानीय मिथिला मैथिली के समर्थक डॉक्टर अनंत प्रकाश रथ के झंडा देखा के विदा केलनि। मौका पर उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भारद्वाज द्वारा की सब कहल गेल से अपने सब सुनी। हम सब 10 तारीखसँ लोहट चीनी मिल के प्रांगणसँ मिथिला अधिकार यात्राके शुरुआत केलहुँ। हमर सबके ई अधिकार यात्राके जरिए मकसद यऽ कि हमर सबके जे आजादीसँ 50 साल पहिले चीनी मिल छलै, जूट मिल छलै, सूत मिल छलै, रेलवे लाइन आबि गेल छलै, बिजली आबि गेल छलै, कल कारखाना छलै आओर आजादीके आइ 70 साल बाद हमसब जे भूखमरीसँ ग्रस्त छी, पलायन छी, हर घरमे गरीबी छै, बेरोजगारी छै, तऽ ई सबके जे मुद्दा छै, ई सब मुद्दा अभी जे वर्तमानके सरकार छै, पटनामे जे बैठल सरकार छै, दिल्लीमे जे बैठल सरकार छै, एहि मुद्दा पर सुध बुध नहि लए रहल छै। ओ सब युवाके भटका रहल छै, मिथिलाके नौजवानके भटका रहल छै, कखनो बाढ़ि राहतके नाम पर, कखनो 2-4 हजार रुपैआ अकाउंट पर दैके नाम पर। लेकिन जब बात रोजगारके आबै छै, जब बात उद्योग धंधाके आबै छै, तऽ चाहे वर्तमान सरकार होय, चाहे आइ तकके जे सरकार एतऽ एहि सत्ता पर एलै, कोनो भी सरकारके पास एकटा कार्य योजना, एकटा योजना, एकटा सोच जे छै, एकटा जे विजन छै, ओ स्पष्ट नहि होइ छै। हमसब एतऽ मिथिला अधिकार यात्राके जरिए प्रश्न कऽ रहल छियै वर्तमान सरकारसँ, वर्तमान सत्तासँ कि अहाँके जे ई व्यवस्था यऽ, जे व्यवस्थामे हमरा सबके अपन देशमे एगो उपनिवेश बना कऽ छोड़ि देलहुँ, अहाँके जे व्यवस्था यऽ, जे व्यवस्थामे पिछला 15 सालमे सुशासनके सरकारमे अगर अहाँ पश्चिम चम्पारणसँ लऽ कऽ बांग्लादेशके बॉर्डर कटिहार तक जाइ छी तऽ एकटा सुइया तकके फैक्ट्री नहि लागल, ई व्यवस्थामे आब मिथिलाके नौजवान जागि गेल हन। आब मिथिलाके नौजवान आवाज लगायत, आब मिथिलाके नौजवान प्रश्न पूछत आओर अगर ई सत्ता, सत्ताधारी लोक, सत्तामे बैठल लोक हमर प्रश्नके जवाब नहि दै छै तऽ हमरा पास समाधान यऽ। हमसब नौजवान मिलकऽ ई जे सत्ता छै, ई जे सत्तामे जे बैठल लोग छै, एकरा उखाड़ि फेंकैके काज करब आओर अपन लोकके जे मिथिलाके हितके बारेमे सोचै, जे मिथिलाके उपनिवेश बनबैके बारेमे नहि सोचै, जे मिथिलाके 7 करोड़ लोकके बारेमे सोचै, तकरा सत्तामे पहुँचाबैके काज करब। इएह हमर सबके मिथिला अधिकार यात्राके योजना यऽ, इएह हमर सबके सोच यऽ। 10 सितम्बरसँ शुरू भेल ई रथ यात्रा अंधराठाड़ी, फुलपरास, लोकी, घोंघडिया, मधेपुर, लखनौर एवं झंझारपुर प्रखंड के विभिन्न पंचायत में जनसभा करैत एवं मुख्य मांग के संग 15 सितंबर के झंझारपुर अनुमंडल कार्यालय पर महाधरना देता, एहन तरह के जानकारी हमरा सबके भेटल अछि। मुख्य मांग अपने सबके बताबी जे झंझारपुर के जिला के दर्जा एवं झंझारपुर नगर पंचायत के नगर परिषद के दर्जा अविलंब देल जाय, एहन तरह के मांग अछि। संगे मिथिला विजय स्तंभ कंदर्पी घाट के पर्यटक स्थल के दर्जा देनाइ, जतेक भी प्रखंड एवं अनुमंडल अस्पताल छै ताहि सबमे आधुनिक स्वास्थ्य सुविधा के व्यवस्था हो, संगे अस्पताल में एम्बुलेंस के सेवा सेहो उपलब्ध होय। झंझारपुर पेपर मिल, मखाना मिल एवं मधेपुर दूध मिल के जल्द से जल्द शुरू कयल जाय। लोकही प्रखंड में सरकारी डिग्री कॉलेज के निर्माण होय। घोंघाडिया प्रखंड मुख्यालय का जल जमाव से जल्दी मुक्त कयल जाय। भूतहा महादेव मठ लोकही सीमा सुरक्षा सड़क के कार्य अविलंब चालू कयल जाय एवं अन्य तरह के मांग सबके लऽ के ई रथ यात्रा प्रारंभ कयल गेल अछि। मौका पर मिथिला स्टूडेंट यूनियन के जे स्थानीय कार्यकर्ता सब छथि हुनका सब द्वारा की सब कहल गेल सेहो अपने सब सुनी। हमर सबके जे रथ यात्रा प्रारम्भ भेल छै से 10 तारीखसँ मरैल कदपी घाटसँ लए कऽ हरेक विभिन्न प्रखंड पंचायतके लए कऽ हमर सबके रथ यात्रा प्रारम्भ छै। आ एकर जे मेन मुख्य मकसद छै से झंझारपुरके जिला बनाउ। जेनाकि हरेक साल हरेक वर्ष देखै छियै जे ई कते कताको जहाँ कि चुनाव अबै छै कि झंझारपुर जिला मुद्दा बनि जाइ छै, ताहिके बाद चुनाव खतम भेलाके बाद एहन तरह किछु नहि भऽ रहल छै। तऽ हमर सबके जे रथ यात्रा छै, हमर सबके रथ यात्रा प्रारम्भ छै 10 तारीखसँ और ई आइ 14 तारीखके अंतिम रथ यात्रा और काल्हि 15 तारीख महा धरना प्रदर्शन झंझारपुर अनुमंडल पर छै। और एकर जे मुख्य मकसद छै झंझारपुरके जिला बनाउ। झंझारपुरके जिला बनाबैके लेल हमसब मिथिला स्टूडेंट यूनियन, हमसब मिथिला स्टूडेंट यूनियन सब आदमी एकत्र भए कऽ ई जे झंझारपुरके जिला बनबैके मांग छै से हमसब पूरा करैके लेल लागल छियै। जी, हमसब आइ मिथिला अधिकार यात्रा के 4 दिन झंझारपुर अनुमंडल के मधेपुर में छी और ये हमर सबके यात्रा अतः के ओ तमाम मिथिला के युवा के संदेश देबऽ के काज करलक। एकटा संकल्प दिएलिए हमसब जतऽ जतऽ हमसब गेलहुँ हँ ओतऽ तमाम युवा के हमर सबके जे उद्देश्य है, हमर सबके जे विचारधारा है, हमसब जे विगत 5 वर्ष काज केने छियै ओ तमाम बात के हमसब जन जन तक पहुँचाबऽ के काज कऽ रहलियै या अधिकार यात्रा के माध्यमसँ। संगे हम अहाँ तमाम मीडिया बंधु के माध्यम से हम देश के तमाम जनता के कहऽ चाहै छियै कि हमर सबके जे विकास के अवरोधक है, हमर सबके जे विकास में अखन तक बाधा भेल है, हमरा सबके सरकारसँ अलग पैकेज के मांग करै छियै। हमसब मिथिला विकास बोर्ड के मांग करै छियै। ओहि विकास बोर्ड के जरिए 1 लाख करोड़ के पैकेज, ओहि पैकेजसँ हमसब अपना क्षेत्रमे एम्स, IIT, IT park और बाढ़ि रौदी संकट के अस्थायी निदान के लेल हाई डैम के निर्माण समेत उच्च स्वास्थ्य व्यवस्था, उच्च शिक्षा व्यवस्था, उच्च न्यायिक व्यवस्था और सत्ता के विकेंद्रीकरण समेत दरभंगा में मिनी सचिवालय के मांग समेत बहुत मुद्दा छै जे हमरा सबके मिथिलांचल के 7 करोड़ लोग के अखनो तक विकास के मुख्य धारा से कटने है। एखुनका लेल बस एतबी। हम हरिशंकर झा एक बेर पुनः अपने सबक समक्ष उपस्थित है किछु नव खबर के संग। ताबत तक बनल रही मिथिला 24/7 के संग। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में जरूर लिखी। धन्यवाद।